गे मोगी जा छियो मछली मांगे सुनला? मछली छेबे करे अपना घरो में। तू नहीं न बुझै छै, अपनो मछली बचा के रखबे। सुनला? उ जे मांगी कानबे ने उ खैबे, अपनो मछली भियान के खैबे। चोर कंचोस मारे। तोरा कन मछली बनलन छौ? हाँ। तोरो बाप हमरा कन खारलो छौ, बुझले? आ मछली मांगल को कोटरा में। उ देखत के खारलो छै? हमरो बाप यहाँ खारलो छै घरो में। अरे उ हमरा घर में मछली नहीं बनलो रहे, वह सोचलिए जो मछली भांज लगी जाए। मौगिया तो टोकले तब ने मछली होले। की ल करिया? मुँह त करे छो कोठरी मार दियो कपारा में।